हम किरण मधुबनी खान पान में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। अखन नवरात्रि चलि रहल है तो सबसे पहले तो नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। और हम सोचलहुँ किछु नवरात्रि स्पेशल ही किया नहीं बनायल जाए, तो हम आइ बना रहल छी साबूदाना के खीर और साबूदाना के टिक्की। तो देखियो साबूदाना के खीर बनबै ला हमरा कोन कोन सामान चाही। तो सबसे पहले हम एक कटोरी साबूदाना लेलहुँ और ओकरा बढ़िया से धो कऽ आधा घंटा फूलै ला धो दिलियै। और ओहिके बाद हम छन्नी में छानि लेलहुँ। देखियो आब कनिको पानि नहीं छै एहिमे। आब आधा लीटर दूध लेलहुँ, ई 4 चम्मच चीनी, ई ड्राई फ्रूट्स और इलायची। आब हम बनेनाइ शुरू करै छी। तो सबसे पहले कढ़ाई में दूध धऽ देलियै आ दूध में जहन उबाल आबि जेतै तकर बाद साबूदाना देबै। देखियो दूध उबलऽ लगलै तऽ एहिमे हम साबूदाना धऽ दै छियै। सबटा साबूदाना धऽ देलियै। एकरा सिझऽ में कम से कम 15 मिनट जरूर लागि जायत। तब तक दूधो बढ़िया से गाढ़ भऽ जेतै। आ हम एहिठाम फुल क्रीम दूध लेलियै ये। दूधो खूब बढ़िया से रबड़ी टाइप के भऽ जेतै। देखियो भऽ गेलै दूध पूरे तरह से गाढ़ और साबूदाना सेहो ट्रांसपेरेंट भऽ गेलै, सीझ गेलै पूरा साबूदाना। लेकिन बीच बीच में चलबैत जरूर रहब। आब एहिमे हम चीनी धऽ दै छियै। हम एहिठुना 4 चम्मच चीनी देबै। अहाँ चीनी अपना टेस्ट के अनुसार देब, कम और ज़्यादा जेहन अहाँके चीनी के टेस्ट चाही। एहिठुन 1 से 2 मिनट आरो हम पकेबै जे कनि और गाढ़ भऽ जाय। तकर बाद आब एहिमे हम ड्राई फ्रूट्स कनि धऽ देबै, काजू किशमिश थोड़े हम राखि लेलियै, बाद में हम सजेबै एहिसँ। और ठंडा हुआ दै छियै। ठंडा भेलाके बाद आरो बहुत बढ़िया गाढ़ भऽ जायत। आ दूधो में एकदम बढ़िया से रबड़ी टाइप बनि जेतै दूध। तब गैस बंद कऽ दै छियै 2 मिनट पकेलाके बाद। अब देखियौ ऊपर से हम इलायची पाउडर और काजू किशमिश से सजा दै छियै। अहाँ आरो ड्राई फ्रूट्स जे सब चाहै छी ओहिमे दऽ सकै छी अपन पसंद के अनुसार। एक बार ट्राई जरूर करब आ पसंद आयल तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ देब। एहि वीडियो केहन लागल से हमरा कमेंट सेक्शन में जरूर बतायब। आब हम एठुन साबूदाना के टिक्की बनाबै छी। साबूदाना के आधा घंटा फुला लेलियै बढ़िया से धो कऽ और ओकरो छानि लेने रहियै, पानि से हटा देने रहियै। ई आधा शिमला मिर्च, एकटा गाजर, सेंधा नमक, ई हम एठुना सेलो फ्राई करबै। तऽ तेल, 2टा आलू और ग्रीन चिली। आलू के बढ़िया से मैश दै छियै। आलूए देलाके बाद बढ़िया से बाइंडिंग हेतै। एठुन आलू अगर कम बुझाय तऽ अहाँ दऽ सकै छी। हमर नमहर नमहर आलू रहै तऽ हम 2टा देलियै। ई गाजर जे कद्दूकस केने रहियै, शिमला मिर्च बारीक कटने रहियै। अगर एहिमे पानि हैत तऽ ओकरा पानि हटा देबै, बढ़िया से गाड़ि देबै। और ई हरियर मिरचाइ पातर पातर काटि कऽ और ई आलू। एहिमे अहाँ मूँगफली के सेहो बढ़िया से कनि भूजि कऽ और हल्का सा रोस्ट कऽ देबै, पीस कऽ धऽ देबै 2-4 चम्मच और बहुत बढ़िया भऽ जायत। आ बढ़िया से एकरा एठुन मिक्स करबै। देखियो बहुत बढ़िया से, जते बढ़िया से करबै ओते बढ़िया से बाइंडिंग हेतै। आब हम नमक दै छियै स्वाद अनुसार। ई सेंधा नमक छै, अहाँ अगर जनरल नमक चाही तऽ सेहो दऽ सकै छियै। नमक हम लास्टे में देलियै, नहीं तऽ पानि छूटि जेतै सब्जी से। और एकरा हम आब टिक्की टाइप के बना कऽ राखि लै छी। आ तब तक साइड में तब गरम होय ला सेहो धऽ दै छियै। आ जहन तब गरम भऽ जेतै ओहि पर 2 से 3 चम्मच तेल देबै। अहाँ एकरा फ्राई सेहो कऽ सकै छी, लेकिन हम एकरा कम तेल में एठुन सेकबै। व्रत त्योहार में तेल कनि कमे ठीक लागै छै, तें हम एठुन सेकै छियै एकरा। आ बढ़िया से हाथ में तेल लगा कऽ एकरा बढ़िया से चॉप जकाँ बना कऽ तब पर धऽ दियौ। देखियौ तेलसँ कनि कनि धुआं देखाए लगलै तऽ गैस कम कऽ देलियै। आओर एनाही सबटा बना कऽ सेक लै छी हम। अगर हमर वीडियो यहाँ पहिल बेर देख रहल छी तऽ हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ देब। और ई रेसिपी केहन लागल से जरूर हमरा बतायब कमेंट सेक्शन में। अगर नीक लागल हैत वीडियो तऽ लाइक जरूर कऽ देब। देखियौ कते बढ़िया कलर एलै एकर। एक बेर अहाँ जरूर ट्राई करू, हमरा उम्मीद है जे अहाँके बहुत पसंद आयत। कम तेल में बहुत हेल्दी नाश्ता छै ई। अहाँ व्रते में नहि ओना अहूँ बना सकै छी, बहुत बढ़िया बनै छै। ओहिके बाद अगर व्रत में नहीं छी तऽ प्याजो देबै तऽ और बढ़िया लागत। देखियौ बहुत बढ़िया छै, एक बेर जरूर ट्राई करू। अगर पसंद आयल है तऽ हमरा चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ देब आ वीडियो के लाइक जरूर कऽ देब।